यो नीक लागै छियै भौजी। अहाँ तऽ चिकनो मुँह कान के बिगाड़ के धऽ लेली। आँय, की भेल? कह तऽ कहले जाइ छी मार्केट, कोनो कोनो सामान लाबि लै छी हम। साय अहाँ के घर देखी आ रहल है। हम छागल जेबै आ छा के गोदी में छुतबै छुतबै। केहन भऽ गेली, केहन भऽ गेली, केहन मोट दिमाग यऽ अहाँके। भौजी कहली कि आइ हम अच्छा लगै छै ना, सुंदर लगै छै ना? धुर जा हिलोरी। एहन में जे देखत अहाँके कोई लड़का वाला सब तऽ देखे के भड़क जेतै। एहन कहू मुँह कान के लगल ये। छोटकी, राखू सामान सब। आइ कनी काल हम दुनू दियादनी बाजार की गेलियै, अहाँ तऽ मुँह कान के नक्शा चेंज कर लेली। भौजी, हम सुंदर नहीं लगै छियै? दीदी, कोई लग किछो कहै छथिन ना, जे छोटकी कहै छै कहथिन ना। देखो, नहीं कानू अहाँ, नहीं कानू। अहाँके पता यऽ, आइ अहाँके लड़का वाला देखाबै छथिन। हमरा लड़का देखी आबे आबे। देख के लड़का वाला, हम लड़का के चुम्मा ले लेबै। लोग के घर पर पाहुन आबै है, घर देखी आबै है तऽ चाय पान से स्वागत करे है, कान चुम्मा लेबै। ये दाई, ये ना लड़का वाला छोड़े के भाग जेत, कहते लड़की तो खराब। भौजी, हमरा यहाँ ललता वाला आइते तऽ ललता के चुम्मा लेबै, गोदी में थुतेबै आ। कते उगतेल है बियाह करे ला, ई कते उगतेल है के कहता भागो त घर देखी 20 बेर आबे घूम के चल जाए के हैं। 20 गो घंटा के लिए घूम घूम के चल गेले, कोई पसंद नहीं करे मोटकी के। हम छागल जेबै ना तऽ कहबै, आई अब सुहाग वाली लात ले उठने तिया तुम माते तुलुआत ले। दैया गए। कुछ कनी समझाबै त ना। ए दाई, लड़का वाला जे आयत तऽ हुनका सामने नीक जकाँ रहऽ पड़तै है ना, जे चाल सीधा करबै तऽ छोड़े के चलि जायत, कहतै लड़की खराब। कनिया, ये कनिया, कतऽ गेली? हाँ बाबूजी। आ, जल्दी पकड़ू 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 पकड़ू, भारी लागैया। लागत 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 ना। ए, मरि गेली। जेने बेटी परेशान करते, अपने परेशान करे छथिन। ये ये तैयार भेलै सब? आय? तैयार भेलै दाइ? हाँ हाँ, बुच्ची के तैयार कर देलिए। आय? हाँ, कर देलिए। कर देली तैयार? लगा ये कनिया। हाँ, जे तैयार। जे जे कहलू से सब सिखा गेलियै ने? हाँ, हाँ बाबू, सिखा देलकै। की? हाय बाबू। बाप रे बाप, केहन मुंह बनेन है, राम राम। ये अहाँ के दिमाग में है, देखो तो बत्तर सन के मुंह बनेन है। बाबू, आइ सबसे सुंदर हम लगै छै, हिलोनी नहीं। यार, जे देखते भरे जेते। ये ढंग से कम तैयार करते ना, कुटुम आवे वाला है ते रास्ता में पहुंच गेले हन। बाप रे, फोन केहन छलै हमरा। अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै, हम ढंग से तैयार कर दै छियै आ सब कुछ सिखा दै छियै, बुझलखिन? चलो। कनिया। बाबूजी। बढ़िया तोरा सिखा पढ़ा नहीं देबै, ई नहीं कि वहाँ बोले कुछ आ कहे कुछ आ समझे कुछ। अच्छा, चाय पानी के सेहो व्यवस्था कर लेबै। हाँ, अरे चाय पानी हाँ। के चढ़ा चाय, चढ़ा चाय, चाय। चढ़न छै ना? हाँ, चढ़न। आ बिस्किट आर? हम दुकान कहाँ मार्केट गेल छलै कि बिसरि गेलियै। अहाँके कहीं नहीं होई है। ई बाबूजी के लखे से दीदी। चुप चुप रहू। स्थिर रहू तऽ भऽ जेतै सब चीज। हो जेतै, हमरा तऽ एगो माथा पे बोझ दिया। अपन सनकन बेटी ला सबके बात कह के धो दे के, बुझता? अपन सनकन बेटी के नहीं संभाल सके है ई। अरे। बियाह कर लागू त्याल है के बात कहै छथिन। हम जाइ छी। 15 के घटक भटक लगा के चलि गेलै, एकोटा लड़का नहि पसंद करे। केना केना के पोल्हेलियै हन, इनका अबै है कर। ई चिंता केना करै घटक के छथिन, भऽ जेतै। बाबूजी, हमर बियाह नहीं होतै। अहाँ नहि कानू, भऽ जेतै दाइ, स्थिर रहू। ई शांत रहथिन, ओते हड़बड़ाथिन नहीं। हिनकर बेटी के अगर किस्मत में लिखल होते नहीं तो जरूर शादी बियाह बुझलखिन। कनिया हे, बड़की अहाँ समझदार छी, नीक ढंगा जकाँ सिखा पढ़ा देबै कि दुल्हा लग जेना जेना पूछतौ, जेना जेना कहतौ, सब जवाब दे दिया, बाप दादा के नाम बाबू सब। सिखा देलकै बाबू, कहलकै कि तू छा लग ना मत की कहियै। मारबो तेहने हम सटौ। ठीक है, हम कह देबौ। चलू, अपने तैयार कर छी अहाँके हम। चल ओरिया के, बुझला कि नहीं? बुझलिए बाबू। तोरा बियाह खातिर हमरा गाँवे गाँवे छिछिया छिछिया पैर के चप्पल खिया गे, लेकिन कतौ सेटलमेंट नहीं भऽ रहल छौ। आइ बेर एहन कोनो गलती नहीं करिहे जाहिके कारण बियाह फेर टूट। बाबू, नहीं करबै गलती एहि बेर। बड़ा मुश्किल से ई घटक टकरियाल हन, बड़ा मुश्किल से। बढ़िया छै ने बाबू? हाँ रे रे, तोरा की कहियौ, तोरा की कहियौ। तऽ मारे जगिया बाबू। तोरा चक्कर में तऽ हम अपने तंग तबाह भेल रहै छी। आँय, तोरा चाहै छी सरवा बियाह सबेर सकाल कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जाइ, लेकिन हम तो की करियौ? आँय, की करियौ? हम अपना भरि तऽ पूरा प्रयास करै छियौ, कतौ नीक लड़की भेटतौ आ तोरा बियाह शादी कऽ कऽ हम फ्री भऽ जाइ, लेकिन हेबे नहि करै छौ। एहि बेर एहन कोनो गलती नहि करिहा, बुझला कि नहि? बाबू, एहि बेर कोनो नहि करबै गलती। हाँ, ओ नहीं तो सरवा के देखत ना। भाई बियाह नहि होइ है ताहि कारण भाई देखा बाबू ना नहि करा गना ततेक ने उमर भऽ गेलै कि आधा केसे कपार पर का हटि गेलै। एहि बेर हे बौआ रे सुन ना, जे जे लड़की वाला पूछता ना, हाँ। सबटा टन टन जवाब दिहक। ये पूरा टनाटन दबाव हाँ। दऽ देबै। आ कोनो एहि बेर भांगो खा के जाइ छै एहि बेर? एहि बेर नहि खेलै। नहि ने खेला? नहि। भांग खा के जेबै तऽ तोरा देखा देबौ। दोसर में जाइ छलै खा के, एहि बेर नहि गेल। तें ने दोसर सात सात गो घटक लागेलियौ। आँय, सातू के में से एकोटा भेलौ सेटलमेंट? नहि गेली। सातू के सातू छाँटि देलकौ तोरा। आँय, तोहर चालि चलन पर, तोहर चालि चलन नीके नहि हौ कर। भांग खा के जेबै तऽ खराब भइए जाइ छै। चल एहि बेर बढ़िआँ जकाँ बातचीत करिह, जे जे पूछतह सबटा बतैह। सब बता देबै। मुँह कान के बना लेने बुझत दाय, लड़का वाला देखला आबै छथिन तऽ नीक जकाँ सिंगार लोक करे है ना। भौजी हम तें दुआरे एते सुंदर से मेकअप कलिए कि हमर घर वाला हमरा देखते तऽ फिदा भऽ जेतै। भाग सब दिन के अहाँ रहिए गेली, एहन कहीं मेकअप केलकै या लाउ ने अच्छा से सजा दै छी हम दुनू बबली जी दियादिनी। का मुंह लगा ये के बबली कनिया जी का कते टाइम लगलियै ये? ए बाबू जाबै छी। ए बता रे लड़का वाला जे नाम लड़का पूछत वाला नाम की चलि गेलै कहबै? तब ई सब ये तऽ। हम कहबै कि हम मोटकी छियै, मोटकी। दीदी मोटकी अहाँ के लोग सब गुस्सा से कहै, अहाँ के बाप मोटकी गुस्सा से कहै। अहाँ अपन नाम कहबै, अहाँ के नाम पूछत तऽ कहबै नेट सुरकी, बाबूजी के नाम पूछब तऽ कहबै मनसुखा। बुझलियै? सबके नाम कहबै, भैया सबके हम नाम कहबै कि हमर नाम चिली चिली नेत चुलती तुम्हारी। दीदी 10 गो सीढ़ी लगा देबै, ओहि पर चढ़ के चलि जेतै ऊपर। रो बाबूजी, कनिया, हाँ बाबूजी आबै दीदी छियै। ई लगा देथिन ना। आबैत हेतै, बाप रे। हे, बूढ़ भऽ चश्मा लगबै छी आ के बाबूजी? हे भगवान, ये कते टाइम लगबै छी तैयारी करे में? चलि जेतै तब तैयारी करैत रहबै, करैत रहब तैयारी। कुर्सी उर्सी पसारि के राखल होइ छै हिनका। नहि नहि पसारि अकेले अकेले हम की करी समझ में हम यहाँ आबैत हेथिन, आबैत हेथिन, बाप रे बाप। आबैत छी हेबै, आबि गेलहुँ मनसुखा आहा, बाबू सब छियै। मजा। मुँह की खड़ा छी, जल्दी जाउ, बैठू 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 बौआ। बैठू बैठू बैठू, आओ बैठू बैठू। बैस बैस। बैठू बैठू बैठू। ये छोटकी बड़की, ए जल्दी से चाय पानी लाओ, चाय पानी लाओ, जल्दी आओ, जल्दी जाओ। केना करे बुझबो, कते हड़बड़ हड़बड़ कहे। हे दाइ, शांत भऽ कऽ रहब, लड़का वाला आबि गेल छथिन, ई नहि कि घुलै के पहिले चलि जायब। किया आराम से गतिया गतिया। बाबूजी हम आबै छी। जल्दी से लाबू चाय पानी। ए बाप रे। ए, नमस्कार नमस्कार। आहा, नमस्कार नमस्कार। बाते बाते में बिसरि जाइ छी। नहीं नहीं कोई दिक्कत, अरे ई सब नमस्कार तऽ होइते रहै और छै। सब बढ़िया छी? आ महादेव कृपा से ठीक छी, अपने नीक छी ने? हाँ हाँ, अपनियो ठीक की बौआ? हाँ, ठीक। ठीक छी ने? चलू। कहुना- कहुना आबे में कोई दिक्कत नहीं ने भेल? आबै में की दिक्कत है, चौक पर उतरलहुँ आ ओतऽ से पैदले एलहुँ। आ रास्ता एक पेरिया छै, कनि रास्ता खराब छै, गाड़ी ने भऽ घोड़ा गेलै, नहि भऽ आबै गेलै। छै नहि। आ निके रहा, निके रहा। के भेलै ने अपने के? बड़की पुतोह भेल हमर, चौरा पट्टी के ओ, छथिन। बड़की पुतोह? हाँ, हाँ। क्या गो पुतोह बसैया? दू गो। दू गो? हाँ। आहा। एगो चौरा पट्टी के है, चलू। एगो अपन तेलिया पोखरि के। आहा, भगवान भगवती करे नहीं जा बसे, खाना पीना में दिक्कतो करैया? आहा, हम एकदम सुशील दुनू पुतोह है, सुशील, जेहने हमर बेटा तेहने पुतोह। झगड़ा एकदम झाँटी नहि ने करैया? आहा, एहन पुतोह जे या, सबके हेबाक दिए के चाही, सबके। हाँ हाँ हाँ, उएह चाहै छी हम बियाह शादी। हमर बेटी अहाँके तऽ बतेने छलहुँ है ने, बड़ नीक यऽ, हर चीज संस्कारी में। तें ने कहलियै देखक। हाँ। हम अहाँ तऽ देखते रहै छी। हाँ हाँ। लेकिन कम से कम जे लड़का बियाह करतै, जे जिंदगी भरि रखतै, उ तऽ अपना नजर से देख हाँ लेतै। हाँ, अरे अपना समय के समय में अथी गार्जियन देखे छलै लड़का लड़की के शादी बियाह में देखे छलै। हाँ। अब तो मॉडल जमाना चले, लड़का लड़की आपस में बैठ के बात करे है, एक दूसरे के पसंद करे है, हैं गप सड़क्का करे है। ताहि दुआरे हम अपनो बेटा के लेने एलियै, कहलियै चल देखिए। हाँ। तोरा पसंद पसंदे नहीं। ये बाप रे बाप, कितने टाइम लगा देलकै। ये की भेल? आबै छियै ने, आबै छियै। कखनी तक चल, चल। चाय लऽ के अभी आबै छियै दाइ, एक लऽ दाइ के लऽ कऽ नहि एबै? हाँ, दाइए के साथ में चाय लऽ के आब। हाँ, नीक नीक बात, नीक। अबै छियै। हाँ, जल्दी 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 आओ, जल्दी आओ। केना बड़ ही बुढ़बा, एकरा से बेसी तऽ बुढ़बा उताहुल है, लेकिन इएह बियाह करथिन की? हैं दाइ, चल नीक जकाँ आराम से, हे आराम से जेना जेना सिखेलियो तेनाहिते तेनाहिते बात बाजब। ठीक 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 ठीक। रे मियाँ, ई चश्मा के ला लगा लेली, बुढ़िया वाला चश्मा, चश्मा खोलू। चुटकी भौजी लगा देलकै। दीदी रह दो ना। बूढ़ जकाँ लगै चश्मा लगा कऽ। ओना तो मोटा सोटा के धकरी लगे है के। अच्छा चलो थे। ई बात तऽ सही। हाँ हाँ, रख रख रख। लिअ, कनी चाय चाय दिअ, चाय दिअ। आइ आइ जा देख, चाय सबके की जरूरी छलै? आइ की बौआ के जरूरी? दिअ, बौआ के दिअ। बैठ। इएह अपन बचिया भेलै। रखबै जो गोड़। अच्छा बुझल छी। डोला देथी। आनि के डोला देती। हाँ, खुश रह। बाबू खुश गोर रह। लागै छियौ। हाँ, खुश रह, रह। इएह अपन बचिया भेलै। हाँ हाँ, इएह हमर एकलौती बेटी यऽ। दूगो बेटा पर से एगो बेटी यऽ। बाप रे, तनु अहाँ। की भऽ गेलै? मुँह उघारियौ ने, मुँह उघारियौ। बुझा, बियाह से पहिले मुँह किया झाँपि के जाइ गेलियै अहाँ सब? लाज लगे कान हमर दाई के, संस्कारी बड़ है। बाबू अकेले चुम्मा कतौ लऽ नहीं लै छै। जाइ है। बुझा। बाप रे, नाम घिनाबै है, नाम घिनाबै है। चुप रहो ना। ये गाल सब में कथी लाल लाल करलकै? उ मेकअप कनी बेसी लगल के गाल में लिपस्टिक के ते दुआरे। बुझलियै ना? अरे फैशन के दौर छै आ लड़की सब चाहे एडवांस मेकअप, एडवांस मेकअप। हाँ, तऽ हमर बेटी आगे मेकअपे टेकअप में तऽ जिंदगी बिता लै छै जाइ कन। की बाजै छै बुझतो नहि छै बाबू। सीटी मारै छियै। सिटकारी मारै छै, सीटी लड़की भऽ बनबै कऽ सीटी किया मारि रहल छी? गलत समझथिन ई। मुंह बंद राखू, मुंह बंद राखू, दांत देखा। की कहै, की कहै छै? ई सिटी किया बजबै छै? सीटी। आहा। हँ। बौआ, सीटी एहि दुआरे बजबै छथिन कि मान लिअ कि आब कोइ बात अहाँ से कहीं पे कहे के इच्छा करे तऽ इशारा में एना कऽ के। मॉडर्न जमाना ने भऽ गेलै। टीवी सीरियल हाँ, सब हाँ, देखै छियै। एना एना ने बुझाबैत रहे। दाइ, अपने के नाम की भेल? छिली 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 नत छुलती तुम्हारी। बाप रे, न कटा देलकै नाक कहते या। श्री नट सुर्खी कुमारी, श्री किया लगा देलकै? देखिए जा, श्री हिनकर दादा के नाम छलै श्री, श्री लाल, श्री लाल। ओ, हाँ, श्री ताहि लाल। दुआरे दादा के नाम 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 अपन दादा के चाहे पहिले नाम हम। हाँ हाँ, श्री। बहुत संस्कारी छथिन, बहुत हाँ। संस्कारी छथिन। आ बाबूजी के नाम की भेल? बाबूजी के मनछुट्टा, मनछुट्टा, मनछुट्टा। मनछुट्टा। अरे ओ कहे के मतलब कि हमर जे मनसुखा नाम है कर। हाँ हाँ हाँ। कनी बात लागे है की? नहीं नहीं नहीं, दुलार से कहे के। बात नहीं लागे है, खाली एकटा बात 3 बेर बजऽ के आदत कनी भऽ गेल, छूट जेतै धीरे धीरे। अच्छा अच्छा, धीरे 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 सासुर बसे लगतै तऽ अपने बेचारी सीख जेतै। कहलहुँ कि हम अहाँ तऽ बातचीत होइते रहती। हाँ, हाँ। देखियौ, अब युग कहाँ से कहाँ गेलै। अब चाहे लड़का सब अपना पर्सनल बतियाइ कर। बुझलियै? किया नहि? आहा, नीक किया बात तऽ नीक। जिंदगी भरि हमर हाँ, बेटा हाँ, राखतै बियाह के। हाँ, आँय, हाँ, हाँ। हम अहाँ तऽ नहि राखबै, ताहिके चलते हमर बेटा चाहे कन कनी आपस में किछु बतियाइ। हाँ हाँ, हमरा ठीक है। रास्ता में कहने ठीक छै। है। देखियौ, जे कहलक से हम कहि देलहुँ। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तऽ अपना सब कनि हटि जैतियै तऽ साइड में दऽ दैतियै। कनिया, कनि साइड में दऽ दियौ। बाप रे। देखियौ, बढ़िया तरीका से अहाँ रहबै, बुझलियै कि नहि? आ सिखा दियौ एक दूसरे के, आराम से बात कर, तब तक हमसब घूमि के आबै छी। देखै ने छथिन हिनकर बेटी केहन छल। कनि सम्हालू कनिया, इज्जत के सवाल है, इज्जत के सवाल आ समझ। आ कहियौ, कहियौ। आ चलू कनि चौक दिसन, चौक दिसन चलू, कनि चाय पानी पीने अबै छी, घूमे टहल जायब, गाँव दिखा देब की। अच्छा अच्छा। हाँ, चलू चलू, बात करे दियौ, हप गप करे दियौ। चलू, चलू, चलू। चलू। बगले में चलू। और बढ़िया, और बढ़िया। चलू, चाय पानी पी लै छी। आओ। अहूँ सब साइड भऽ जायब। बौआ। हँ। बढ़िया से गप। हँ, सड़क। पूछ लिअ बाबूजी। हाँ, देखी बौआ, तोरा जिंदगी में राखे के हो, तू अपन जानी है। ठीक छै। ओहि काल में हमर दोष नहीं दिया से बाबू, तू करा देला, बुझला कि नहीं? आ पूछ लेबै। बस हम सब रह सकै छियै, हम सब दोसर बजनी लगबै। नहि नहि नहि, एना डिस्टर्ब भऽ जेतै पूछैमे। अच्छा, तऽ साइड में लगा दै छियै, छोटकी साइड में दूटा कुर्सी। ठीक है, लगा दूटा दै छी। कुर्सी। अभी तो एते लाज करता है, अभी तो बाकी हाल। लऽ चलू ने दूटा कुर्सी। दाइ, सुनू हमर बात, जे जे होय वाला दुल्हा अहाँके पूछत, ओकर ओकर जवाब देबै, खाली ही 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 कका दाँत नहि देखेबै की। आ तऽ हे, कोनो चीज के दिक्कत हो तऽ आवाज देब, अतै छी बगले में। किया ठीक, तऽ बात करू दुनू कोइ। नाम की भऽ गेल? नेत छुलकी। ककरो मटकोरो सबमे जाइ छियै? हाँ। नाचै लए? नाच हम बहुते कऽ लै छियै, हमरा बड सुन्दर सुन्दर नाच आबैया, एना एना कऽ के, एना एना कऽ के। आ प्रोग्रामो सबमे जाइ छियै? प्रोग्राम में हम कोनो नचनिया छै जे हम प्रोग्राम में जेबै? हम प्रोग्राम में नहि जाइ छियै। आ तकर बाद ककरोसँ तालू लेलियै? हाँ छलैया, पहिले पहिले 4 गो लड़का छै छलैया। गाछी में जाइ छलियै ने तऽ हमरा चॉकलेट खिलाबै छलैया, बिस्कुट खिलाबै छलैया, लॉलीपॉप खियाबै छलैया। अच्छा, आरो खत्तामे जाइ छियै? खद्दा में गिर गेलियै ला तऽ एगो छौड़ा हमरा पकड़ि लेलकै। तोरी के ई सब चीज बाजि रहल यऽ से नहि के ई सब साफ पंचायती ये। अच्छा, ई मोबाइलो नंबर राखै छियै? मोबाइल छलै हमरा पास, हमर बौजी चूल देलकै, पोल देलकै मोबाइल के। टच वाला छलै? हाँ, हम ओहि पर ना वीडियो बनावे चलिए, फोटो घीचे चलिए मोबाइल पर। आ तकर बाद नहि ये? नहि, आब अहाँ हमर दूल्हा बनबै ने तऽ अहाँ हमरा एते बलता मोबाइल तीन देबै, तीन तऽ ओते पर यूट्यूब देतबै हमे, नहि ने तऽ ओते मोबाइल में गतका गतका के अहाँ तीन देबै ने हमरा मोबाइल? हाँ, हम कीन देबै। कीन देबै ने? ताहि दुआरे हम बहुत के कहलियै कि हमर दूल्हा बाल चित्तन है, बड़ अच्छा है हमर दूल्हा। ई किया हगुआ आबैत रहै छियै? दिल बहुते बदले हमरा माथा में। आइ के दाइ, हमरा दाँत पिट पिटाया, केकरा दाँत निकाल दू। आइ ना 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 ना। बाबू बाबू, हम वर्षित बता चला गो बाबू। देख देख, की भेलै? की भेल, की भेल अहाँके? हम वर्षित बता चला बाबू बाबू, अपने करवाओ। कथी कही के नहि तहन केहन बजलियै? बेसी कसके काटि लेला? इलाज करवा पड़ला, टाका दीवा बड़ा बाबू बेसी से साथ बाबू बाबू नहीं करवा। अरे बात विचार भैया करे। हाँ, 25 के बियाह, 24 के 24 के मटकोर होते हैं। के रह दियो। हाँ हाँ, कोई दिक्कत नहीं है। आ 51,000 रुपया। वाह वाह। बुझा रे, की भेलो रे? वाह वाह। बाबूजी, हम की कहिए? की भेलै, की भेलै? ई बाबू की भेलै ये? वाला बात नहीं है, चुप रहू तो ना। गई गई, हमरा की पूछत? बेटी के पूछत ना, बेटी के पूछत। गए, बाबू, हम स्पॉट में दाँत ताक लेलियै। बुझलियै ने? मतलब बुझे नहीं छथिन। हाँ, बाप रे बाप, सत्यानाश सत्यानाश सत्यानाश। हिनका केना मारै सत्यानाश छथिन हो तऽ? बाप रे जब तक ई केलकै कि ने? अरे की भेलो रे? बात ना रे, कटला? हम वर्षित में दांत काटे लगो बाबू, तब दे ना काट के सब टाका दीवा पड़ते बाबू बाबू। ए, हम नहीं करब। सत्यानाश। यो मनसुखा बाबू, ई की सुन रहल छै यौ? आँय, यौ, की कहबै यौ, यौ, तोरी के तनी अहाँ के बेटी एते उमर भऽ गेलौ जवान गे। बेटी है। एक नंबर के दतकट्टी बेटी है अहाँ के। हम नहीं करब एहि घर में बियाह बेटा के। नहीं नहीं नहीं, चुप रहो ना। चल चल, नहीं नहीं नहीं, हम नहीं करब एहि घर में ये बियाह। समझ कम से कम बात तो सुनथुन। माँ, सत्यानाश, सब गुड़ गोबर कऽ देलकै। हम चागल नहि जेबै बाबूजी, ये दूल्हा भागि गेलै हमर। रसीला मुढ़िया दे छियै के या भागल के मारि दियौ। कतौ से जेबा से घर आय बियाह ला बड़ उगतायल छी अहाँ से, बियाह ला बड़ उगतायल छी आ केना केना हरकत करै छियै? के चाहते यहाँ बाहर के अपना घर में ल जाके उठा के धरू, बोझ के बोझ बना के रखो अपना घर में? आय, जते घटा करबै सब एहने घुर घुर चल जाए, घुर घुर चल जाए। ई तऽ 16मा चल तबाह गेलै। भऽ गेलै। 17मा जे आयल छलै घटक, एकरो फटक लगा देलकै ई।